नमस्कार, हम रामलाल संपूर्ण मिथिलावासी का नया वर्ष 2019 के हार्दिक मंगलमय शुभकामना। सबके घर में समृद्धि, सबके घर में शिक्षित आ सबके घर में स्वस्थ रहो, शांत रहो, यह मंगलमय शुभकामना के साथ 2019 हैप्पी रहा, खुशी रहा, यह कामना के संग हम रामलाल अपने सबके साथ रहा हर संग। हैप्पी न्यू ईयर टू सवाल। सेम टू यू भैया, हैप्पी न्यू ईयर मम्मी। ई सब तो हमार छिए। भौजी अहों का हैप्पी न्यू बउआ ईयर। हमर तरफ से बहुत बहुत अहाँ के धन्यवाद और सेम टू यू। भैया मैं गे हाँ। आज की सब बनेबी नया साल में? नहीं, हैप्पी न्यू ईयर, नया साल अहाँ के ए, मुबारक ई हो। साल तो हमार छिए ना। तो बाहर बार अहाँ से आशीर्वाद ली जाए एवरी के साथ अहाँ के मुबारक कहीं हो। ना नया साल मंगलमय हो। हाँ। है ना? नया साल मंगल हमार हो। ये ठीक छै, ठीक छै। सुन ये हम पकड़ार छी। हमरा माय के जेना जे तेना कर अहाँ के बीच में हमरा देखो हंसै छै। बेसी बुझै छै। अच्छा आय बैठ। पढ़ल लिखल नहि छियै तऽ माय जेना गे जेतै ने। माय आइ नया साल छै, की सब बनेबी खाय लगे? बौआ यौ। अहाँ चुपू ना। हमर वैरायटी सुन लिअ ने। नहीं अहाँ कुछो नहीं पहिने माय कहती। लिअ कह दियौ। है ना? आ प्याज के कचरी बनतै बेसन लगा कऽ। पियो अच्छा। के कचरी खाइ। राम झुंगनी के तरुआ हेतै। अच्छा। सजमनि बुझै छी ने लौका, हाँ। ओकर तरुआ हेतै, सब में बेसन लगा कऽ मरचाई के भुजिया हेतै। सब दिन तऽ खाइते तिल छियै, के कते चटनी खेतै। हेतै, दालि हेतै, पापड़। पापड़। भैया देखी आइ लोग खेतै ई आलस भात के हेतै। अदौरी छोड़ देली। ए तोहू से आ गई छी। चिकन उठबा। बस तऽ सब दिन तऽ लोग खाइते छै भात दालि तरकारी तरुआ चटनी पापड़ अचार घी। पापड़। अरे तोहर मन की छौ कही तऽ? हमर मन छै तरुआ सिलिए ना, हमर मन छै कह दे। पहिले बोलियौ बड़का तऽ। भाकुर माछ लाइब देतियै ने तऽ हमरा बड़ी खुशी लेतियै आइ के दिन में। भाकुर माछ। हाँ, भाकुर। नया साल छै, नया दिन छै, वएह माछ खेतै? नया। ए मम्मी। हाँ। ई धबियाही के जे छै ने रामविलास सिगरेटी, हाँ। तकरा पोखरि में बड़का बड़का माछ निकले, ओहिमे से काटि के खेबै भैया। नया साल छै। हे, माछ। आइ जे खेबै ने मम्मी नया साल में माछ, भरि साल माछे माछ होइत रहतै। हाँ बुआ, माछ सगुनो होइ छै। एना सुन, हम्म। भरि साल तऽ लड़ाइए केली, झगड़े केली, हमरा मारबे केली, अगला बात कहली। हाँ। आइ नया साल छै, आइयो टा नीक बात बज। तऽ कहै छी एक पीस- नीक चीज के खाना के बोली बोल। बेसी की नहि बोलै खेबै। छी तू? एक पीस से लाके 2 पीस के ओहिमे मन भरि पीस से जेतै। लऽ कऽ 2 पीस खाइ छी। की हेतै माय गे? एहन दिन आइ नया दिन। हे माय बौआ, गे। माय गे। माय गे। अगे बाबू या उ छोड़ा टुक टुकवा कतऽ गेलै गे? टुक टुकवा आब बुढ़वा तोरा बाजार बाबू। गेलै, कतऽ बाजार जाइ छी कनिया से कहैत रहे हमरा। से कहै छलै? सुतल छलियै या ओकरा भैया देखना गो। हेतै, कहना हेतै। माय के कहि ने हम जाइ छी दुर्गा माछ लए ए, कऽ। आ माछो ला बुआ, आ साँझ में खस्सी जुएल का खस्सी काटतै आइ। साँझ में खस्सियो भैया, के कहि माछ ने। लेने आइ। खस्सी के टांग है छौ ना? हाँ। उ जे खाय में लागत लाजवाब। भैया, ओकरा जे छै घूर कए देबै बुझली? हाँ। ओ भैया। ओहि पर ओकरा सेक कऽ आ सब दह दिसन से वही में कर मारबे। नहीं नहीं। भैया। Happy new year. Happy new year. रे, आइ कोन दिन छियै, की बाजै छी? दालि भात घी तरकारी पापड़ दही चीनी खेतै कि टांग में कर मारबै घूर में जो। अरे रामलाल। हाँ। आइ मंगल दिन छियै आ तब कहै छी टांगे में कर मारबा, बुझै छी ने किछो? मंगल दिन की भेलै, हम तऽ खेबे करब, बिगड़ल माछ खेब। हे, ठीक है ना रे? चुपचाप रह। हाँ, कली कली मांगे। आइ मंगल के दिन छियै, आइ माछ मांस खेतै लोग, टांग में कर मारता। नहीं, आइ देखी केहन छै, आइ पाबनि के दिन छै आ सालो नया एलै या। आइ शुभ शुभ का दाल भात तरकारी घी पापड़ अचार तरुआ दही भुजिया दही दूध साग कते बढ़िया लगते। नहीं कते बढ़िया लगते। तऽ चुप तू। जे मंगल करे जे सब मंगल पपिया सब करते। नहि तऽ- पपिया के कोन कहबे ने माय गे, हमरा जे नीक लगे छै हम खेबै। नहीं नहीं, मैं जे कहते सएह हेतै। ये ने कोन सा है दा? हाँ, चुप। बौआ, आ नहीं हेतै ने कुछो नहीं, माछ ताछ लेबै तऽ मुर्गे के मांस खा लेबै, हेतै ने? देखी कहो। लाबि लेबै। मुर्गा के मांस और लाजवाब। हाँ, सस्ते दै छै, हम अगर अगर जान दियो कोनो आ, दौड़ उ के सब जेबै नहि लाबि हुआ लेबै। तब हमरा अंगना में। आ तोरा खाइए के छै तोरा का? हाँ। तो पिकनिक चल जो नया साल में, हमरा का हमें सुनू हमरा ने, इतना। हाँ। उसको कनी आहे हम अहाँ ला पहिले बढ़िया से साइन का रोस्ट बना देब। हाँ? खेला। जंगल में अंगना में नहीं बनते यार। आ हम अंगना में ढाक पट्टा उठा देबो, अंगना में जे ने से कहबो। अरे अंगना में नहीं आइ बनेबै। जे मुर्गा मांस बनेली आ माछ माछ लाबली हमरा अंगना, आइ देखा दै छी। अंगना में नहीं बनेबै, जंगल में ले हैया, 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 ए चुप। बाबू ए रूप सुनरी हमर देखो ए महर, अहाँ के मुबारक अछि नया साल के, ये happy new year, happy new year. हमर रूप सुनरी happy new year, happy new year, happy new year. हमरा तरफ से सबके हैप्पी न्यू ईयर। बाबू हैप्पी न्यू ईयर के गोर लागै छी नया साल। अच्छा ले जुग जुग जिया भरि साल दन कहैत रही। बाबू गोर लागै छौ। की राम राम? से कहलकै जेहने रोगी सबके मन भाव तेहने वैद्य फरमावा। देखऽ की बाबू, की लऽ के हम एलै। गोर लागै छियौ। टांग हाँ हाँ खेबै। जिया जिया खाओ गजी। दादी गोर लागै छियौ। निके रहिया। ए की लए के एलह? गए रुक हमरे सुनै। लाग ना, हमरा बिसरि गेलै। माय गे गोर लागै छियौ। निके रे बुआ, नया साल मुबारक हो तोरा। ए गए हमर रूप सुनै, एगो बा रुक सुनै ना। हाँ। पहिले एगो तोरा लए पीड़ा भेट गप छौ, कहियौ। कोन उ की छियै? उ महकै छै, भौंकै सुनै छै। ना पहिले, यहाँ छियै जो तऽ छील छाल कऽ के कनि फीट फाट कऽ देता। ए ए ए देखा जाई गौ बाबू गौ। ए उ की लाभ लय अंगना में? मजा आबि जेतै आइ। की लावल के रावला रौ छै ने दंगर। ए ले जाओ ना। हाँ दंगल छै। भौंकै छै गौ, ई हमरा नहि रह देतै। ए जगह का दा आय। बूढ़ी भए गेल हा, पूजा पाठ कर भा, भगवान के नाम लेबा, जीव हत्या जे करै छै। सीताराम सीताराम की ए याद की देलकै? सीताराम सीताराम तोरा कहियो बना के दीपो सीताराम। बाबू ओकरा के नहि खाइ छै ने तैं महक लगै ए छै। पकड़ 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 ले जाओ। ए जहिया बड़ा रौ ले चूसा। पकड़ तू, हाँ। जहिया जे खाइ छलौ ई हाँ। तहिया चारि चारि किलो मंगबै छलौ। अच्छा, अच्छा। चल। कहलकै जहिया चेता तहिया चतुर सियाना। हमर my चेत गेलै, तोरा आर के ई फैकल्टी के लोग सब नहि चेत लागल। धुआ चटलकै चटलकै, कान चटलकै। मति बिगड़ि गेलौ तोरा सबके। आबो भगवान के गुरु बाबा के भक्ति कर, गुरु महाराज के सीता तोरा बाबू, देखी बाबू। तोहर ए तोहर धर्म बनै छौ, तोहर बुढ़वा छौ, तऽ हम जे करबै तोरा एहिमे साथ दिअ पड़तौ, चूना लगा दे जो हम छिल। हम नहि एहन साथ देबो, हम नहि देबो, हमर शक नहि हेतौ हम। रे ए, चल। ए, कथी लए डाँटै छी? दादी के कही छिल छाल के होते। जो नहीं अपना नाना का फिर आ गया नानी का हम नाना करा का देबो, नानी का हम जो, जो, करा जो, देबो। जो। पपिया या भैया ओकरा संगे देखी गो। मारबो ना। रे, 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 जो, हाँ। रहि गेल, अच्छा, रहि गेल। जो, जो, रहि गेल। हमहूँ जाइ छी आ, जो, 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 बढ़िआँ से बनाओ। अरे बौआ हाँ, कनिया बढ़िआँ से, बढ़िआँ से। हाँ बाबू। नीक से छील छाल के चलऽ पड़तै पहाड़ दी सोनहर। हाँ। पका सका के नीक से खेबै। हाँ, खेतै बाबू। पुरान कनि खाना बाबू, ए, हाँ। अहूँ छिल छाल देब बाबू। तब। हाँ। तब एकर मन केहन होइ छै बाप रे, खाउ कते ना। खुशी में छै। ए तू नहीं खाइ छी ए की ए, बुझतै? तू कनिया तोरा एकरा तू नहीं खाइ छी तोहर खुश। ए बूढ़ में मरैत काल में तोरा जम राजा घिच दे पीलू फरता। एगो- आबो भगवान के भक्ति कर, भगवान के नाम ले। अगर चुप, भगवान के भक्ति कहिया ने करै छै, दिल से करै छै, श्रद्धा छै भगवान प्रति, बुझली कि ने? हाँ। मरबे तऽ कही लऽ के जेबै तऽ पेटी में हे खेले हे पीले हे काज लगै छै, जते खेबै चलब। ओते बनेबै जते खेले हे। चलब बाबू। भक्ति बनबै छौ। बाबू चल, अदरा से की मुंह लगै छै, चल ना। चलो। हैप्पी न्यू ईयर 2019। भक्ति कर, पीलू फरता ए मरैत काल। चला ना, हम खेबे के लिए बेटा चूसा लाल। अरे चुप, बाप चुप, तोहर इधर बाप बनै छै, के चुना। जिसका अधिकार बाबू सुनथिन ना, उ कान के फुली पिन्ने छै, सोहर जेतै साथ में पुछियो तऽ पहिले। हाँ। पुछिए तऽ पहिने कि भगवान के भक्ति देखिए। मरबो काल में करबा कि नहि पीलू करबा? तऽ फटे तोहर बाप के, तोहर पूरे खानदान के। हाँ। चल चल चल। चल, चल, चल। मरतो काल में चल घिचिए बाबू। तऽ जा। चल बाबू चल। मुर्गा पछा जा माछ बाप रे पछा। बाप, देखी, नया साल के आ जंगल में हैप्पी बढ़िया न्यू से। ईयर। हैप्पी न्यू ईयर। गौ ई बुढ़वा अपनो भरंट भेलै आ सौंसे परिवार के सबके भरंट कए देलकै। ई सबके माछ मांस मुर्गा खायमे सबके ई भरंट कए देलकै। गोटे दिन हमरो ने भरंट ई बुढ़वा कए दे गौ, हमरा तऽ कोनो कहै छौ कि श्रद्धा से भक्ति करै छी, मुर्गा के मुड़ी मचर मचर है जे श्रद्धा से भक्ति के। भक्ति मुर्गा मुर्गी के मुड़ी मचार मचार रहै छै, आ माछ के फ्राई कए के। कहता 60-70 बरिस भए गेलै, एकर ती चेतना नाम के चीज छै। एको दिन भगवान पर सुरता छै जतन। कहै छै हैप्पी न्यू ईयर। हाँ। हैप्पी न्यू ईयर लोग कमरिए मचर मचर रहै छै। हमरा कहै छै तोरे पिलुआ फरतो, तोरा बाप के फरतो, तोरा खानदान के फरतो, से कहै छै। चल छोड़ दही, अपना आर के दुनू माय पुता हाँ। मिथिला भोजन जे छै हाँ। एकोटा नहि छूटना छै एहिमे। कते चीज खाइ छी। दुइये माय पुता बैठबे, बढ़िया से बनेबे मिथिला भोजन, दाल भात तरकारी घी पापड़ अचार तिलकोर के तरुआ तीसी का। ममहर जे गेल रही तऽ हाँ। दुनू माय पुता के नीप के बोरा दए के कहलकै बैसनो छै, कते भोजन प्रेम से खियलकै। तहिना का एहि सबके खेबै। कोनो ठीन दए देतै खाय लए, कोनो ठीन साठे तऽ सब करबे अपना आर के दुनू माय पुता हैप्पी न्यू ईयर। हाँ एकदम। 2019 साल। 2019 साल। Happy new year. Happy new year. Ramlal करेगा आज हाँ। हैप्पी न्यू ईयर। आदरणीय दर्शक वृंद, सब में 2019 के हैप्पी न्यू ईयर के संग एकटा अपने सबके संदेश हम दै जा रहल छी। अपने सबके विचार, अपने सबके मन, हम एकटा नया सलाह दै छी, अपने सब एकरा जेना ग्रहण करब अपने सब पर भर पड़तै। हैप्पी न्यू ईयर नया साल में खास करके लोग बहुत सारे जीव हत्या करैया, खस्सी परवा मुर्गा मुर्गी काट के खाइया। हमर अनुरोध आ निवेदन यऽ जे अपने सब कमती में कम जीव हत्या करे के प्रयास करू। अपने सब बेसी मादक पदार्थ दारू गांजा भांग इत्यादि नहीं सेवन करू। अपना परिवार में खुशी के साथ नया नया साल सटासट करू, एक आपस में मेल मिलाप करू, एक बड़का का धर्म चे छोटका का आशीर्वाद देना है, छोटका का चे बड़का का आदर करना है। एही सबके संग अपन अपन घर में अपन अपन पूरा फैमिली के साथ बढ़िया सा हैप्पी न्यू ईयर मनाबू, यह शुभकामना के साथ फिर अपने सबका 2019 नया साल अपने सबका मंगलमय है, अपने सबका खुशहाल है, यह शुभकामना के साथ विदा भा रहल हवा। प्रणाम।